भेली ढोरहापुर के घरवा मुखिया आ लोग सब हमरा जे हर पंचवर्षीय में जीता का मुखिया बना दै है। लेकिन हमर बाऊ जे है धोथिया 1987 ईस्वी में बाढ़ि जे आयल रहे वह में दहा का मरि गेलै। आब कहलियै दोसर विवाह शादी करब तऽ लोग सब जे दुर्छी दुर्छी करब, ताहि दुआरे दोसर विवाह नहीं कऽ कऽ आ एकटा मौगी के पटिएने छी। हाँ, वएह मौगी से भेंट करे ला हम रहरिया में जा रहलियै हँ। हाँ, तें दुआरे मुँह कान झपने छी, कहीं लोग सब देख नहीं लिया जे मुखिया जी एहन छिछा बिछा के है का। ताहि दुआरे प्रतिष्ठा बचाबे खातिर हम जे है ई गमछा से मुँह ढकने छी जे कोई देखे नहीं। दोछ लो एगो बात कहियो, बात ने दू छाल के लाइट में भोज जे खेलियो। हाँ, छाला के खलापी क गेलो। छाल छकलौली जे 4 गिलास पी गेलिए ना, उहे छाला के रिएक्शन क गेलो। भरि दिन में छाला के आज 4 बेल भ गेलो झाला। हमरा तो अपने सकरौली 5 गिलास हम पी गेलिए से खेल पिए पर हमरा पानि जेते बढ़ रहलै 10 बेर के लिए हम कम से कम। एकदम छै बात कह जा, छाल खलापी क दे तो ई बहिन उ के आबि रहलै ले दोज ई तुरी छी मुँह हाथ झाँपि के आबि रहल छै। लो बहि बहि ललका कोत माल नहीं ले, चलबी देखे ले। चल ने चल चल देख ले छै। हमरो दिए चल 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 देख ले पाछे कली आराम से दोस्त चल। भाई के है अजीब आदमी है, हमरा तो बुझाइया चोल चुहाल है की। आय नहीं कोई छै गाँव घोड़ा पाट तो चल ना तल माने छी पकड़ के छाल के भाई चोल चुहाल हेतै त देखै छी उ चक्का जका ताके है। के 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 छै हाय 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 हाय के छै हाय के छै हाय के छै बात बात हाय बात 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 के छै ए मुखिया जी छी, हम मुखिया जी छी। अरे तुरी अरे तुरी बहिनी मुखिया जी अहाँ यो। हाँ, ढोरहापुर पंचायत के हमी मुखिया भेलियै ना। दिशा फिरे जाइ छलै, दिशा फिरे दीछा फिरे ला जाइ छलै। हाँ, आयो तो मुँह कान लोग झाँप के लोग जेतै दीछा फिरे। बुझी तू सब रोड पर झाड़ा फिर दै छी का तो महकैत रहै है, तें दुआरे मुँह झपने छलियै। हाँ, नाक लोग झाँपै कि मुँह झाँपै, कनिया जका झाँप के जाइ छलो। कहलू की ए एगो एगो काज कऽ दिया ने यो हमर। कोन काज? महलाज नहीं तन मुखिया जी में अहाँके हम जिता देलहुँ मुखिया में आ तकर बाद एकोटा काज नहीं केलहुँ हमर। बुझियो रे तऽ ई बात तोहर बाप ना कहतौ, तू तऽ धिया पुता तोरा कोन जरूरी है सबसे। बात के हमर बाबू तऽ दौलत दौलत चप्पल प्याल के खिया गेलै। आ बात करै छी। अच्छा तोहर सबके फाइल बाद में देखबो। हमरा कहियो ने सर कहलू की मझा लागल। देखो इंदिरा आवास दिया दियो ना। बाप रे बाप, एकरा सबसे पाछा केना छोड़ाउ। आइ यो छुनू ना, नहीं छोड़बै तऽ फेर माल से केना भेंट करबै हम, केना माल से भेंट करबै। यो की बलबलाय छियै ओन्ने घुमि के हमरा एगो इंदिरा आवास दऽ दिया ना, my के नाम छै। ओना में बमापुर वाली घुमि के चलि जेतै, किया तऽ रहरिया में बजेलकै हमरा। सर हमरो दऽ दियौ ने इंदिरा आवास। हम चाहै छी कि उएह में जाकर लहरिया लूटी। सोचि रहल छै सुनै नहि छियै की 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 इंदिरा आवास एगो 5 कलवा दिया ना हमरा, my नाम छै। भाई घर चुवैत रहै। बौआ हम दिशा फिर के अबै छियौ तब तोरा से बतियेबौ। हाँ हाँ, झा लागल है, झा लागल है। दोछ लो एगो बात कहियो, बात ने दू छाल दालि में कुछ काला तऽ जरूर है। छाला मुखिया जे हो कौन एक नंबर के छोला हो, बुझलिही? ई ओना नहीं मुँह झाँपि के जा सकै हो, कोनो ने कोनो बात जरूर छौ। जरूर बहुते छै जरूरी। ताहि दुआरे कहै छौ चल एकरा पाछे पाछे चल चल, देखै छी आखिर कतऽ जाला की। हाँ, छोड़बै नहि ओकरा, चल। आरौ तोरी में कतेक देर से बमापुर वाली के इंतजार कऽ रहल छियै, लेकिन धोथिया के अखन तक नहीं देख रहल छियै। आइ बुझियौ कहलकै जे रहरिया में आयब मुखिया जी, रहरिया में आयब, आ से देखियौ खोजि रहल छियै आ मिल नहीं रहलै हँ। बुझियौ बुझाए धिया पुता घेर लेने होतै ओकरा, धिया पुता घेर लेने होतै, कियाकि बाल बच्चा वाली है ने। हाँ, की करिए, इंतजार तऽ करऽ पड़तै, इंतजार करऽ पड़तै। लो लो बाय ये मुखिया जी लहलिया खेत में की को ले लाई ले लो। हाँ नहीं मुखिया जी झाला फिर ले नहीं कुछ आ खाली नहीं ना इंतजार कखलो कैल हले आखिर के बजा रहल छे कॉल बनान के छाल के लुक आ ये पोत पर पकड़े के है अकला एच पोत पर आ छाला के भंडा पूरा फोल दे के है गांव में हल्ला के ऊपर चढ़ा पूरा लुक देखत रह लुका के और पाछे भोज। ओ नो कहीं नजर नहीं आ रहा है, मुखिया जी किधर बैठे हैं कुछ पता नहीं चल रहा है, न जाने कहाँ चले गए हैं, मुझे तो यहीं बुलाए थे। रेशमा ओ तेरे चेहरे में वो जादू है, टिंग डिटडिंग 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 टिटडिंग टिटडिंग टिटडिंग, ओ तेरे चेहरे में वो जादू है, बिन डोर घिंचा जाता हूँ रेशमा। तुली बहनी लेछमा थोलबे आई त लोछन सिंह के कनिया आइलो सजी में कहै छी आई मौगी के ते खेलाइले देखी त छा के छोड़ के छाला मुखिया जी नंग एलै हन। हां लो बैठुआइत के यही किया लहरिया खेत में लाए लहलिया लूता ये मुखिया जी लहलिया लूता ये से लुटबै छी नीले गागानी के तले धरती के प्यारे तले, धरती के प्यारे तले हो मिले गगन के तले, धरती के प्यारे तले रेशमा। डार्लिंग बमापुर वाली क्या हुआ? अते देर कत लगा दिलिए अपने? मैं आपको ढूंढते ढूंढते यहाँ आई हूँ समझे ना। अरे तू जो मिलेगी ना हमको वो तेरी चौखट पे हम तो मर जाएंगे। अरे तू जो मिलेगी ना हमको तेरी चौखट पे हम तो मर जाएंगे, तेरी चौखट पे हम तो मर जाएंगे। अली तुली बहनी छाल के देखी मुखिया जी के आए हम बुझलिए यहन खेला ले लो आय बुझी छाला दाल कना झुकजा रहल है तेरी चौखट पे हम तो मर जाएंगे। छाला आय तो हला अंत्य हो कन अंत्य हो लुक छाल के अखन के हम कुर्बानी क्या बोलिए ना। अहें जे छी जे हमरा काया के जुड़ा रहली हन बुझली नहीं त धोथिया बुढ़िया हमरा जे है 1987 के बाढ़ि में दहा के मरि गेलै, तहिया से छछनायल छली, तहिया से मोन हमर जे अथी भेल छै। और आप ही जो हो सब मेरा सब चीज पूर्ति करते हो और वो तो चोटा कोई काम ही का नहीं है, कोई काम का नहीं है चोटा। एकदम सही बात, एकदम सही बात। मुखिया जी छाल कत्ता भागी कत्ता भागी मुझे छोड़ के छाला लुक पकड़ ले ले या दोस्त हैया you भागे छो। अरे छाला भाई बउआ बउआ मुखिया पंचायत का मुखिया भोके यहाँ छुचोला वाला काम करता है बउआ, ऐसा काम करता है जी। केकरो नहीं कही है, केकरो नहीं कही है, अरे ककलाने कहेंगे यही काम करता है। बजाते हैं लहरिया वाला खेत में नकबा सा चेंज कर बउआ गोर बाही तोरा अभी हम दस को लोग के बजाए गांव वाला सब के। सुनना सुनना नहीं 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 पूरा पंचायत के मुखिया भेलिए। हां हां हमरा बारे में जब पता लगी जनता के हाँ। तो फिर हमरा दूरसी दूरसी करत एकदम सही बात होगा, ते बात बहुत बढ़िया बात होगा, बढ़िया होगा। साला साला कितना अच्छा विश्वास से तुमको जनता अच्छा वोट देता है, है? कहता है मुखिया है अरे जीतेगा तो पंचायत का विकास करेगा। मैं जा रही हूँ अब विकास क्या यहाँ पे तो विकास कर रहा है सबका। कहाँ जा रही है हमको छोड़ के, इछड़ा पकड़ा हुआ नहीं देख रही है तो क्या करेगी? छे भाई खोते हो कल खाना आ तू खोजे छे काना लो भाई एने काम कर ले छे, एने काम कर ले छे छे के छे छे ने मन भले हो चुना लाल नहीं भले हो चुना लाल 500 रुपये ले लीजिए आ छोड़ दिए मामला के चैप दी हले ले 500 मामला के क्या चापे 500 से कुछ नहीं होगा, कम से कम 1000 दीजिए। पूछिए 1000 रुपया नहीं है मेरे पास। नहीं है तो अभी तो पूरा गांव वीडियो बना, वीडियो बना, रुक मौगी के लाख में मोबाइल का वीडियो बना। कब मुखिया जी पकड़े नहीं हन लहलिया खेत में। बउआ छोड़ो ना मुझे। हे फोटो खींच। चल हम सब से कल घास हे बुआ वीडियो नहीं बना, जा वीडियो नहीं बना। मैं के रोड बाट पर के सुतल है? ओ चला पति वाली या देखियो देखियो देखै छै वीडियो बना रहल छी। मुखिया जी के क्या पकड़ने छियै? या देखियो ना मौगी के छाते पकड़े ले हन लहलिया वाला खेत। वीडियो नहीं बना, मौगी के साथ पकड़े ले या। हां गई मैं के की कहै छियै? सही बात कहै छी, कच्छम छै बाबू किलिया, सही बात कहै छी। मुखिया जी केहन भऽ गेल ये? सुना लाल वीडियो बन होगा बनाई दे नहीं। अले हमको दीजिए पैसा 1000 रुपया आ इंदिरा आवास हमको सबसे पहले चाहिए। हमरो चाहिए इंदिरा आवास। डिलीट कर दे भी ई केहन भऽ गेल ना? अले डिलीट कर देंगे। काहे इतना मुंह लगा रहे बच्चे लोगों से? हाले हाले तो वृद्धा पेंशन नहीं लेगे जे वीडियो बनलै हन 500 रुपया रख। 1000 1000 रुक ना, ये ले घर ले घर ले। कनको शरम नहीं हिनका लागै छन? 5000 के घर कनको शरम लागै छै कि नहीं? आय कि गांव के मुखिया भ क गांव के प्रतिनिधि भ क तकर बाद ई काम जे करै छथिन त नीक लागै हिनका? आय जब मुखिया ई काम करतै गांव के जनता सब की करतै? चुना लाल गांव के जनता सब किछ करतै त फैसला ओकर के करतै? अपना मोगी खत्म करतै। कथी बात खत्म करतै? हम त भरि गांव में कहबै, हम भरि गांव में कहबै कि मुखिया जी ये जे छलौ से देलियै। मुखिया जी मोगी जरा पकड़े लैया, हम त भरि गांव में कहबै। नहीं हे अहाँ केहन भ गेलियै? अहाँ के सोय से मन नहीं भरे जे चलै छी मुखिया जी ला। आइए दुलबाई बुझियो बहन जी के नानी कि मेरा हस्बैंड यहाँ नहीं रहते हैं तो मुझे भी जरूरत पड़ता है ना, इसलिए मैंने इनको रखे हुए थे। बड़ जरूरत पड़े है। रे बहन हे हम चश्मा किया पहन लेलही? पेने वाला है करेगा आती छलीबाजी करता है मुखिया जी, छलीबाजी छलीबाजी करता है। हम त भरि गांव में छलीबाजी सब गला चलू ना कह देबै। चलू भरि गांव में कह देबै बात। हम भरि गांव में छोड़ गद्दारी करै छ का? आय कहलियै वीडियो के डिलीट क दिया नहीं केकरो आप ककरो नहीं कहियो, घड़ी देलियो पैसा देलियो। हमको इंदिरा आवास दीजिएगा कि नहीं दीजिए? हां the देबो, हां the देबो, हम the देबो। अरे बुआ ये केहन छियै? हम लेंगे इंदिरा आवास नहीं दीजिएगा तो हम त नहीं छोड़े वाले छियै। अरे कनिया वो बात नहीं है का कोई छियै जूते कोई छियै छोड़ देबै। अले जाय छै जब के गांव में धंधोला पी देबै छै मुखिया जी अन कलम के। कनिया हे वो बात नहीं है। ए बेचारी के इंदिरा आवास पास कराबे के छलै ना, ओहे फॉर्म पर दस्तखत करै छलै। मुखिया जी सही बोल रहे हैं। रहरिया में हम बुझै छी रहरिया में कोन फॉर्म भराइ है से बुझै छी हम। हां हां हमरा बुझाबै है, बुझली ना? मुखिया जी ने तन एने काम करै छी। आई मौकी के ला जाओ एकर सारे जक दाबियो। चल दोस्त अकाल चल चली ससुर ना चल अकाल चल दोस्त भागते हैं भागते हैं। चल की रे चलिए चल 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 दोस्त चल डार्लिंग दाबे का दाबे डार्लिंग से बुझै डार्लिंग बुझियो बुझियो कथे कठिन से जे है मुखिया जी के लव स्टोरी शुरू केने छली। आय आ से देखियो उ धोछवा के बेटा जे चूना लाल आ धोछिया के बेटा उ झूना लाल दोनों मिल के हम जे मुखिया जी के लव स्टोरी के चौपट क देलक। बुझियो कते कठिन से लव स्टोरी हम तैयार केने छली, कियाकि हमार बुढ़िया जे 1987 के बाढ़ में दहा के मरि गेलै बाढ़ि में आ ताहि दुआरे दोसर विवाह नहीं केलियै आ इएह मौगी के छलियै पटेने। आय आ से देखियो हमार लव स्टोरी के चौपट क देलकै, चौपट क देलकै। आब नहीं बुझाया कि हमार लव स्टोरी जे मुखिया जी के सक्सेसफुल होत।